शंकर कुमार झा। कनि हिनकर संक्षिप्त परिचय दऽ दी। हिनकर गाम भेलनि भखराइन। सम्प्रतिमे ओ एन जी सी मे जी एम पदसँ रिटायर भऽ कऽ एखन एस आर ग्रुपके ई ग्रुप एडवाइजरके रूपमे काज कऽ रहल छथि। साहित्य एवं सङ्गीतके अनन्य प्रेमी छथि। हिनक संस्था कोमल निषाद शास्त्रीय सङ्गीत क्षेत्रमे भारतमे प्रसिद्ध आ बहुत बेसी काज कऽ रहल अइ। भारत भारत रत्न भीमसेन जोशी, हर्षि हरिप्रसाद चौरसिया, जाकिर हुसैन सदृश कलाकार हिनका हिनक जे संस्था छै हिनक मंचसँ काम कार्यक्रम केने छथि। आओर सबसँ बेसी पैघ बात कि ई सब जतेक हम नाम लेलहुँ सब हिनकर डेरा पर आबि कऽ रुकै छथि, रुकै छलथिन या रुकै अखन रुकै छथि जे जीवित छथि। छायावादी कवि निराला, दिनकर, जयशंकर प्रसाद, महादेवी वर्मा सदृश जे छथि कवि कवित्री, हुनका पर हिनकर हुनका हुनकर रचनाके सङ्गीतबद्ध कए ई सी डी सेहो बहुत निकालने छथि, तऽ हुनका लेल थपड़ी बजबाक चाही। सुप्रभात आ नमस्कार। अब एतेक बरख हमरो बयस भऽ गेल, 70के लगिचायल छी आ एतेक सालसँ मिथिला धाममे जन्म भेलाक बाद एतेक सालसँ मैथिली भाषा मैथिल सबसँ जुड़ल रहलहुँ। घरमे सब मैथिलिए बजै छथि, मुदा एकटा जे फोकस्ड काज हेबाक चाही से कोनो संस्थामे कतहु हम नहि देखलियै। ठीके कहलखिन जे हमरासँ पहिने जे छलाह राजेन्द्र झा जी जे नाच गान तक सीमित, बड़ बढ़िआँ अपन नाच गान केलहुँ, भोज भात केलहुँ, गाम गेलहुँ, बिसरि गेलहुँ। केओ कहने छै ने जे देश धर्म और बंधु प्रेम से यही हमारा नाता है, दीवालों पे लिख जाता है, दिवाली पर पुत जाता है। तऽ टेक अवे कतहु नहि छै। जतऽ कतहु लिटरेचर फेस्टिवल भइयो रहलैए, आब तऽ एकर बाढ़ि आबि गेलैए, मशरूम ग्रोथ भऽ रहलैए, जयपुरसँ शुरू भेलै सौँसे भऽ रहलैए, मुदा ओहिमे लिटरेचरके कतहु समावेश हम नहि देखलियैए। खाली कतहु फिल्मी कलाकार सबके कतहु पीयूष मिश्राके बजा लेलनि, कतहु स्वानन्द किरकिरेके बजा लेलनि, कतहु ककरो बजा लेलनि, अपना ग्लैमरके ओहिमे खाली जोड़ने रहै छथि। जे सज्जन एकर पूरा सत्रके बनबैमे जिनकर सभक हाथ छनि तिनका हम कोटि कोटि नमन करै छियनि जे एतेक सारगर्भित सेशन सब ओ प्रपोज केलखिन हेँ आ जाहिपर चर्चा हेतै ओ बहुत पैघ बात। हम चाहब जे हुनका लेल हमरा बुझने शायद विनोद जीके एहिमे बड्ड पैघ हाथ छनि, भरपूर तालीसँ हुनका हमसभ अभिनन्दन करियनि, थपड़ीसँ अभिनन्दन करियनि, किएक तऽ श्रोताके की नीक लगै छै से एकटा अलग बात भेलै, लेकिन श्रोताके की बुझऽके चाही, श्रोताके की कोन बातक जानकारी हेबाक चाही, साहित्य की छियै, साहित्यकार के के भेला है, के के एहि पटल पर आबिकऽ अपन अपन योगदान देलखिन हेँ, से बुझऽके चाही। आ बाँकी तऽ छैहे, बाँकी तऽ ललित कला सब छैहे, ओ सब तऽ होइते रहै छै, ओ तऽ छैहे, ओकर कोनो बात नहि छै। किएक तऽ एक एकटा सत्र एहन छै, हमरा कने सशंकित जरूर रही आ छीहो एखन जे कतेक ओहिमे हमरा सबके सफलता भेटत, लेकिन ताहिसँ डरक नहि चाही, किएक तऽ जे कम लोक छथि हम देख रहलियै, मुदा कहने छै ने केओ जे सिंहन के नहि लेहड़े हंसन की नहि पात। जे नीर क्षीर विवेकी हंस होइत छथि ओ अहाँके सैकड़ोके संख्यामे नहि भेटता, आ जे रॉयल बंगाल टाइगर होइ छथि ओहो अहाँके कमे भेटता। तऽ जतबा गोटे छी हमरा बुझने सब विद्वज्जन छी, सबके साहित्यानुरागी छी सब गोटे, आ सबके एहिसँ प्रेम अछि। बहुत पैघ स्टेप मनीष जी लेलनि हेँ, ताहि लेल मनीष जीके हृदयसँ आशीर्वाद आ कोटि कोटि हुनका धन्यवाद। दू तीन टा गप हम आओर जोड़ऽ चाहै छी एहिमे, जे न्यूटन कहने छै जे we look taller on the shoulders of our elders, जे हमर जे पूर्वज भेला है हुनका कन्हा पर जहन हम ठाढ़ होइ छियै तखने हम लम्बा लगै छियै, तखने हमर हाइट बेसी लगैए। जतेक ओसभ कऽ गेलखिन हँ ताहिमे जँ जे किछु योगदान करै छियै या हुनका योगदानके लोकक सामनेमे अनै छियै, बहुत हमरा विश्वास अछि। जेना कथा सत्र छै, कथा सत्रमे हमरा विश्वास अछि जे हमसभ नागार्जुनके नहि बिसरबनि, हमसभ मणिपद्मके नहि बिसरबनि, हमसभ जीवकान्तके नहि बिसरबनि, हमसभ राजकमलके नहि बिसरबनि, हमसभ प्रभासके नहि बिसरबनि, मंत्रेश्वर जीके नहि बिसरबनि। जे छथि सेहो, जे नहि छथि सेहो, आ जे समकालीन जे कथाकार सब छथि ओ तऽ योगदान दैए रहलखिन, ओ तऽ आगू बढ़ाइए रहल, हुनकर चर्चा हेबे करत। लेकिन ई लोकसभ जे अहाँके बुनियाद कथाके साहित्यके बना गेला, तिनकर योगदानके हमरा सभक चर्चा हमरा विश्वास अछि जे अवश्य हेतै। तहिना पद्य साहित्यमे ईशनाथ झा छलाह हे, सुरेन्द्र झा सोमन छलाह हे, काशीकान्त मिश्र मधुप छलाह हे, हुनको सभक योगदानके बिसरि नहि सकै छी। एखनो 50-60 साल भऽ 60 साल भऽ गेल हैत हमरा ओ घसल अठन्नी पढ़ना, मुदा एखनो ओ घसल अठन्नी रोममे घोसियाल अइ जे चट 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 कुलिसों सँ कर कस भीम काय मखनाक चाट सँ निस्सहाय भू लुण्ठित दुनू माय पूत भय गेली बेहोश तैयो सरोष कय भुटकुन बाबू उठलाह गरज मखना मखना केलकौक भगल लाबेत हवर नारीक चरित्र तोँ की बुझमे जीवने बिताओल एहि सबमे। खैर, तऽ तात्पर्य ई जे मधुप जीके कविता ओ मुक्तक रहितो ओ छन्दबद्ध रहै। डॉक्टर बुद्धिनाथ मिश्र सोझाँमे बैसल छथि, हुनकर जे पोथी शिखरणी छलैए, शिखरणीमे ओ 20-25 पेजक भूमिका देने छथिन जे छन्दक की महत्व छै। पता नहि कतेक गोटे पढ़ै छथि आइ काल्हि, व्हाट्सएप यूनिवर्सिटीसँ फुर्सति भेटतनि तऽ पढ़ता। तऽ हमर तात्पर्य जे चाहे गद्य साहित्य होइ चाहे पद्य साहित्य होइ, एहि दुनू साहित्यमे जे नींवके पत्थर छलाह है, जे बुनियाद छलाह है, जे जिनका पर हम एखन गद्य आ पद्यके अट्टालिका ठाढ़ केने छी, हुनको सबके हमसब नहि बिसरियनि। हुनकर साहित्यक योगदान पर चर्चा अवश्य हेबाक चाही। हरिमोहन बाबूक नाम तऽ हम देखलियै नहि, ओहिमे छै, ओ तऽ निश्चित रूपसँ मैथिली कथा साहित्यक भीष्म पितामह छलाह निर्विवाद, ओहिमे कहक कोनो बाते नहि छै। लेकिन बाकियो जतेक गोटे सब भेलाह जे ओहिमे कतेक गोटे साहित्य अकादमी विनर छथि एहिमे, तऽ हुनका सभक सेहो चर्चा हेबाक चाही। एकटा आओर सत्रक बारेमे हमरा कनेक आब चूँकि हमरो एकटा अवस्था भऽ गेल, अहाँसभ कतेक गोटे हमरासँ छोट हैब, तऽ हमरा कहऽके इच्छा भऽ रहल अइ, क्षमा याचना सहित कहऽके इच्छा भऽ रहल अइ। ओ सत्र छै मानकीकरणके। मानकीकरण हमरा बुझने देखियौ, हमरा नहि बुझल अइ जे मैथिलीके जहन भाषाके दर्जा देल गेलै, किया तऽ कोनो साहित्यके जहन कोनो भाषाके जहन भाषाके दर्जा देल जाइ छै तऽ चारिटा वस्तु देखल जाइ छै। एकटा जे ओकर लिपि होइ, सौभाग्यवश मैथिलीके अपन लिपि छै। आइ हम देवनागरीमे मैथिली लिखै छी ओ अलग बात छै, लेकिन बंगाली आ असमी अहाँके लिपिके सुरक्षित रखने अइ, तऽ मैथिलीके अपन लिपि छै। दोसर होइ छै एकर साहित्यमे साहित्यके बाहुल्य, बहुत रास साहित्य ओहिमे लिखल गेल होइ सेहो अछि, तहूमे कोनो दिक्कत नहि। बजनिहार लोक बेसी होथि सेहो अछि, तहूमे कोनो दिक्कत नहि। भारतसँ लऽ कऽ नेपालके तराई तक बहुत मैथिली बाजऽवला लोक छथि। चारिम जे इम्पोर्टेंट फैक्टर छै जाहि कारणसँ भोजपुरी आइ भाषाके दर्जा ओकरा नहि भेट रहलैए, ओ छै ओहि भाषाके अपन व्याकरण छै कि नहि छै। भोजपुरीके अपन व्याकरण नहि छै, नागपुरीके अपन व्याकरण नहि छै। आ मैथिलीके आइसँ 70-80 साल पूर्व व्याकरण देनहार छलाह है श्री भोलालाल दास। पता नहि कतेक गोटेके ज्ञान हैत या नहि हैत ओहिमे। आ मात्र ई हुनकर ई एकटा ई कारण छलनि हेँ, इनकर मैथिलीके ओ व्याकरण देलखिन, जाहिके कारणसँ हमरा सबके बल भेटल जे हम कहलियै हमसब चारू चीजके पूरा करै छी। आ वाजपेयी जीके समयमे हमरा सबके मैथिलीके भाषाके दर्जा भेटल, अष्टम अनुसूचीमे स्थान भेटल, लोकसब IAS IPS Maithili भाषाके लऽ कऽ परीक्षा दऽ रहल छथि। तऽ जखने व्याकरण लिखा गेलै तखने ओकर मानकीकरण भऽ गेलै। लेकिन तकर बादो जे कवि होइ छथि, साहित्यकार होइ छथि, पाणिनि व्याकरण लिख देलखिन तऽ कालिदास कोनो पाणिनिके मानिएके सभटा लिखलखिन से बात तऽ नहि छै। भारवि पाणिनिके मानिएके सभटा गप लिखलखिन से बात नहि छै। समाजमे जाहि तरहक भाषाके समाजसँ भाषा पर असर पड़ै छै। कतेक शब्द भाषाके शब्द जेना शब्द सब छै, शब्दक यात्रा होइ छै आ शब्दक मृत्यु सेहो होइ छै। कतेक शब्द एहन छै जे आइ प्रयोग नहि होइ छै, जेना चिकस, कतेक धियापुता बुझतै चिकस की छियै। घाटि, कतेक धियापुता बुझतै घाटि की छियै। घैलची, घैलचीके खैर एहू दुआरे नहि बुझतै जे घैलची आब नहि होइ छै आङ्गनमे कतहु। मुदा मात्र सरिपहुँ जकरा कहै छै सते कहै छी अहाँके हम, तऽ सरिपहुँ कहै छी तऽ ओकर प्रयोग नहि होइ छै। तऽ भाषाके एकटा यात्रा, शब्दक एकटा यात्रा होइ छै, शब्दक मृत्यु होइ छै आ शब्देसँ भाषा बनै छै। भाषोके एकटा यात्रा होइ छै, ओ समय समय पर अपन बदलैत रहै छै। 5 कोस पर पानी बदले, 10 कोस पर बानी। तऽ अहाँ मानकीकरण ओकरा कऽ के जे अहाँ मात्र किछु इलाकामे लोक एहन बजै छथि तैँ सम्पूर्ण मिथिलामे मैथिली एहिना मैथिली बाजल जाय, हमरा बुझने एहिसँ हमरा सबके नुकसाने हैत। एहिसँ एहि कारणसँ तऽ बज्जिका हमरासँ अलग, बज्जिका अपनाके कहऽ लागल। नहि तऽ गंगा पार करै छलियै, हाजीपुरसँ मैथिली शुरू भऽ जाइ, हाजीपुरसँ लऽ कऽ भागलपुर तक मात्र मैथिली रहै आओर कोनो भाषा नहि रहै। भागलपुरमे ओसब अपनाके अलग कऽ लेलक, अपनाके अंगिका कहऽ लागल, कियाकि नहि अहाँसब जे मैथिली बजै छी ओ मैथिली हमर मैथिली नहि अइ। हमरा सबके काज तऽ जोड़ऽके अइ, इन्क्लूसिव एटीट्यूड हेबाक चाही, एक्सक्लूसिव नहि हेबाक चाही एटीट्यूड। ई हमर मत अइ, नहि तऽ मुण्डे मुण्डे मतेर भिन्ना, सबके अपन अपन हेतनि ओहिमे। तऽ हम चाहब जे ओहि सत्रमे हम रही, लेकिन अगर जँ नहि रहि पेलहुँ तऽ हम सोचलहुँ जे अपन बात हम कहि दी। मुदा नाच गान सबसँ या आन चीज सबसँ फराक भऽ कऽ, अलग भऽ कऽ मनीष जी एकटा बहुत पैघ काज कयलनि हेँ। आ हम कहलहुँ, फेरसँ हम रिपीट करब जे विनोद जी आ हुनका सन सन आओर जे लोक छथि जे एतेक नीक सत्र सबके केलखिन हेँ, कथा यात्रा पर, काव्य यात्रा पर, आओर कएटा चीज पर, लोक साहित्य पर, बहुत चीज पर जे देलखिन हेँ, केलखिन हेँ, से ओ बहुत गहन विषय सब छै। आ जे केओ एहि विषय सबके सुनता अवश्य हुनकर आत्ममंथनके हुनका से मन जरूर करतनि। आ ओ अगर हमरा सभक भऽ गेल, ओ हम अगर ओकरा प्राप्त कऽ लेलहुँ जे लोकके आत्ममंथनके आवश्यकता पड़लै, तऽ हम बुझबै जे हमर लिटरेचर फेस्टिवलके से जे पर्पस अइ, प्रयोजन अइ, से पूरा भऽ गेल। भले ही 10 लोक आबथि या 100 लोक आबथि, लोकसँ हमरा, नम्बर ऑफ पीपलसँ हमरा कोनो अथी नहि अइ। मजरू सुल्तानपुरी कहने छथिन ने, मनीष जीके अहाँके कहि रहल छी जे मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग साथ आते गए और कारवां बनता गया। एक दिन हमरा विश्वास अछि जे ई हॉल तऽ की, मनीष जीके एक बेर एक दिन पंडाल लगबऽ पड़तनि अपन श्रोताके, अपन दर्शक सबके एकोमोडेट करऽके लेल। फेरसँ आगन्तुक कलाकार, आगन्तुक कवि, आगन्तुक श्रोता आ विद्वज्जन सबके हम प्रणाम करै छी आ हम अहाँ सबक बीचमे हमहूँ बैसै छी, आनन्द लै छी। धन्यवाद।